देखली जे केना भेलै की भेलै नहि भेलै। हँ तऽ एगो बात मुखिया जी। हँ हँ। ई रोड तोड़ि के अहाँ हँ नहर खुनाइ के जे हमरा ठिका देलियै, अच्छा, से हम नहि बुझलहुँ, अहाँ कनि हमरा समझा देतियै। अरे अहाँ नहि बुझलियै? अरे ई जे छलै ने, ई रोड जे देखै छियै, ई संतनगर से गढ़िया तक जे गेल यऽ, ई रोडमे जादे वार्तालाप छलै, जादे मोड़ छै, जादे एक्सीडेंट होइ छलै। तैँ लऽ कऽ कहलियै कि पब्लिक तऽ जादे दुर्घटनामे जे छै, कोनो भी घटना होइ छै तऽ मुखिये लए दौड़ के आबै छै। अरे पब्लिक चैनसँ घरमे सुतऽ नहि दैए, बुझि गेलियै? तैँ लऽ कऽ सोचलियै जे नजदीकी मामला छै, एकरा तोड़िके नहर खुना देल जाय, जैसे मतलब गाँव विकासके लेल जे छै से ग्रामीण विकासके लेल सिंचाइमे बढ़िआँ रहतै। तैँ लऽ कऽ एकरा तोराके हम नदी खुनबा देलियै हँ। से बात बुझलहुँ। अच्छा। लेकिन एगो बात ई नहि बुझलहुँ की अहाँ सबके गाँव घरमे जते अच्छा। आदमीके मकाम छलै, हँ हँ, ओकरा मकाम घर तोड़िके अच्छा। फूस घर बनवा देलियै, से मैटर नहि बुझलै, एक बेर से आय कहि हो देतियै। भगवान, अहाँ नहि समझलियै? अरे देखियौ, बात छै आइ काल्हि दरअसल सीमेंटमे मिलावट चलि आयल छै, गिट्टीमे गिरावट चलि आयल छै, आ जेनाकि दालि भावके अथीमे जे है लोक मकान बना रहल छै, बुझि गेलियै? तहन सोचलियै कि गाँव घरमे जे घटना होइ छै, अक्सर लोग मारल जाइ छै। हँ। आ पंचायत लेवल पर देखियौ, छोटा मोटा घटना होइ छै तऽ हमरे लग दौड़ के आबैया। हँ। तहन हमरा तऽ सुतनाइ हरान करि दैया, बुझि गेलियै? तैँ लऽ कऽ सोचलियै जते भी मकान छै तोड़ि कऽ ओकरा जे झोपड़पट्टी बना देल जाय तऽ ओ कतबो गिरतै ने तऽ आदमी कुछ चिल्लेतै, चोट लगतै, मरतै नहि। नहि मरतै तऽ हमरा तक नहि एतै, हॉस्पिटलमे डॉक्टरके ने कपार चाटतै। हँ। तऽ ओ डॉक्टर लग जेतै, डॉक्टरके कपार चाटतै, तऽ हम ओहि से वञ्चित रहब। तैँ लऽ कऽ मकानके तोड़िके आ बुझलियै ने ठिकेदार साहब, आ ओकरा हम अहाँके ठीका देलहुँ जे अहाँ जे जते भी देखै छियै घर तर मकान तकान, ओकरा तोड़िके आ ओकरा झोपड़पट्टीमे बदलि दियौ। जते भी पिलर लगल छै, बढ़िआँ बढ़िआँ मोटावला पिलर, ओ जगह जे है ने अहाँ बाँसके खूँटा लगवा दियौ। हमरा परेशानी जादे बढ़ि जाइए, बुझि गेलहुँ? हँ हँ। अच्छा, आओर एहिसँ किछु जादे? मुखिया जी। हँ हँ, बोलू। तऽ की कहै छै, काम साम लगभग ओतऽ तक भइए गेल छै। हँ। आ ओने तऽ पूरा फाइनले भए गेल छै। अच्छा, आ अच्छा। ओने से खाली अतने दूरा कने एहि दूर मे कने रहलै, ताले अगाड़ी चलबो हँ, करू, तऽ कामो देखब। चलू देख लै छियै, जे जेना हेतै ने सब मैटर समेट लेल जेतै, कोइ दिक्कत हँ, नहि छै। हँ, बुझलियै ने? हँ। पब्लिक जे छै ने जादे हमरा परेशान नहि करै, बुझि गेलियै? हँ। तहन जानै छी कि अभीके समयमे जे छै ने जे कुछ भी कहू मुखिया जी, हँ। अपनो सबके कुछ हँ। जे बचि गेलै हँ। से तऽ होबाक चाही ने। तोरी के मुखिया जी कने चलि गेलै तुरंत। ओ मुखिया जी, मुखिया जी यौ, ओ तोरी के मुखिया जी कने चलि गेलै? ओ बागो देखियौ, मुखिया जी छियै यौ, यौ मुखिया जी, वाह हो वाह, कतऽ चलि गेलै तुरते? अगो बाबा, अगो बा, बचाबो। मुखिया जी यौ, बचाबो। यौ मुखिया जी। बचाबो। हमर आवाज मात्रे आबै छै मुखिया जी के? कतऽ छौ? आबै छै। ओ तोरी के आवाज मात्रे आबै छै। बचाबो। मुखिया जी यौ, यौ मुखिया जी, मुखिया जी यौ, ओ बा देखियौ मुखिया जी एतऽ छै। यौ मुखिया जी, हम ढेला फेकै छी हे, पकड़ के आम गो बा, कुछो भेटबो न करै छै। ए मुखिया जी, हैया हे, ई पकड़ू हे। ओ बा, हँ याद एलौ, ओहि दिना जेसीबी फसल छलै तऽ राइस राखने छलियै। ओए हैया छै गोबा। मुखिया जी यौ, हैया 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 गोबा गो, ये पकड़ू पकड़ू पकड़ू, पकड़ लिया। यो मुखिया जी, रुक रुक, लेबर के हल्ला कर दिया, नहि तनाइया। ओ ओ तो कहो तो का मुखिया जी गिर पड़ल छै, आब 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 हो, आब आब आब। की भेलै हौ? की भेलै हौ? ओ बाप रे बाप, मुखिया जी मरले हौ। ई तऽ केना भेलै यौ? ओ पागल मुखिया जी। यो यो मुखिया जी, सही से पकड़ू ने यौ। यो लिया। लिया लिया लिया, पकड़ू पकड़ू। नहि मरबै, नहि मरबै, जीते हियै। आउट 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 आउट। छोड़ दियो छोड़ू ना। आ कनिए कनिए भेले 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 देखियो देखियो। पकड़ू। कतो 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 छायर में ल चला ना मुखिया जी। हाँ। चलू चलू ओतऽ लगे में स्कूल छै, चलू चल चलू चलू। जीत गेल चलू। आराम से आराम। आराम से चलू ना मुखिया जी। यो मुखिया जी आराम से। वाह हे रुको ना, गर्मी से मरै छी अपन। हम सब भीजल छी एकरा। मुखिया जी पानिओ तानिओ पीबै? पानि लो पानि। कि दारुए पीबै पहिले? रुकू रुकू रुकू। बचल यऽ कि नहि यौ? टूटि गेल। क्या गो रुकल यऽ हड्डी? रुकू हम खींच के देखै छी। रुकू रुकू। हाँ हाँ रुकू रुकू खींच के देख। हाँ हम ठीक रहल। मुखिया जी पानिओ तानि पीबै? आयो हम के तऽ पी के एली, आब अहाँ पियो के ना। हमरा उठा लो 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 हम के लो लो टोपी हमरा दे चलो। हाँ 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 ऊ हाँ हाँ अच्छा मुखिया जी यो यो मुखिया जी लियो लियो पानि लियो। लिअ दियौ जल्दी दियौ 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 दियौ। जाइए पानि लियो मुखिया जी। जाइ छै ठोपे ठोप टूट जाइए यो मुखिया जी पानि। पेट भरल। भऽ गेलै। ए कनि हटके और पियो ना। कनि और पियो। कनिए और अयो ठोपे ठोप जाए। दम लगा के टोपी दियौ ना मुँह में यौ। हाँ रुकू। अहाँके चक्कर में हमरो रोग परेशान भए बैठा। पिट्ठी रगड़ दे आब। ना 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 ठीक दुखाने छौ। नहि यऽ? ना ठीक छौ। बेसी चोट तोट नहि ने लगल छल? आब सब ठीक छौ। ठीक ठीक छै। छै कनि यौ हौंक दियौ, कनि भूकि दियौ। बड गर्मी लगै छै, पंखा पंखा नहि छै। हाँ आब सब ठीक छौ, आब सब ठीक छौ।